रोल एक्शन। आ जे गो दूगो हमर ननद है ओ काल्हे ने मानल है, खाली अपना जीजे में लागि गेलै काल्हे। एना सरोजनी जी ठीके छी। आबै छी कनी साली सब जोरे गाँव में से घूम के की साली? हाँ घूमे जाइ छियै। रे साली सब तो एगो जे है से लम्बू है एगो टिंगू है। अरे एहने जब ई फूल उल लटकाइए के घूमे मेहमान। हाँ फूल गुलाब लटकाइए के जब ना। हाँ घूमे मेहमान। रेडी जी? रोल एक्शन। आइए मेहमान ई फूल सब लग कट ये मेहमान ला फिर फूल सब लटका कनी छै दाजू। रोल एक्शन। आइए मेहमान ई फूल सब लटकाइए के घूमे जबै। अब एकरा सबके कथी है ओकरा में ई तऽ स्टाइल है आ वही में। हाँ भौजी इहे हमरा इहे हमरा सबके स्टाइलिश जीजा दुनू गोरा जीजा वर्ड में दुनू गोरा प्रेस देब वर्डिंग बढ़िया लागे पड़लै। ठीक है स्टाइलिश जीजा। ठीक है दुनू गोरा ला ई है हमर स्टाइलिश जीजा। हाँ जीजा वर्ड मतलब दुनू गोरा। ठीक है वो स्टाइलिश जीजा। स्टाइलिश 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 होई स्टाइलिश स्टाइलिश होइ छै सर। स्टाइलिश सर पढ़ल लिखल इंग्लिश में कमजोर। स्टाइलिश हम कहै छै। रेडी रोल एक्शन। हां भौजी हमर डायलॉग ओकरा बाजे दियौ। हाँ भौजी उ बाजि लेतै तब ओकरा में हाँ लगतै। हाँ भौजी इहे हमरा सबके तब यही पर से जीजा। रोल एक्शन। हाँ सरोजनी जी ई फूल ना ई हमर स्टाइल है स्टाइल। हां भौजी ई है हमर स्टाइलिश जीजा। ए ओकरो तो स्टाइलिश बाजे देती तब ना एके बेर धधरा देबी त केना फीलिंग्स बुझाती। वर्डिंग तोर समझ में आतू केकरो सामने कथी फेनु लेबे पड़ती हमरो देबो थौड़ी ई बाज दे। हाँ ए भौजी इहे हमरा सबके आ तब जब ये वो गैप लगली त ओहो उठा लेती दुनू गोरा के बेर स्टाइलिश जीजा। देख स्टाइलिश जीजा। हाँ ये भौजी इहे हमरा सबके आ दुनू के बोल। हाँ ये भौजी इहे हमरा सबके स्टाइलिश जीजा। हाँ हाँ देखली। रोल एक्शन। ए भौजी ई फूल गुल नहीं ई तो हमर स्टाइल स्टाइल की। हां भौजी ये हमर सुन के स्टाइलिश जीजा की छोटकी। हां आ की बड़की ठीक है। अच्छा ठीक है बढ़िया से जाए मेहमान। लोग बढ़िया जाइ छै त बढ़िया से जाइ। लोग सब मजाक उजाक करत त नहीं कुछो कहबै। हाँ ससुराल में बड मजाक करैत रहै छै। हमर डायलॉग। रोल एक्शन। की छोटकी ए बजाइया बजाय कहू ना। रे मेरे मुंह में रसगुल्ला धरे छियै। नहीं चल वहां की बड़की ठीक है चलो ना घूमे। मेहमान सुनू ना। हां आ घूमे जाइ छी त कोनो मजाक करत ओकरा गाड़ी उड़ी ना बोलबै। ए केना बोल देबै केना बोल देबै हम गाड़ी उड़ी। हम सब ससुराल के लाए छी आ ससुराल आयल छी जेना हम अपना साली जरे मजाक कर छी एकरो जरे मजाक कर छी तेने तो हमरो दोसर कोई मजाक कर दी ना की साली। चलो तू बढ़िया से जान जाइ छी त भल्ले भल्ले न बजली बेसी काला बेसी भाई।